भगवान, एक भोर से काज करते करते माथो दर्द होए लागल। आब कारण कनिके बाकी छै, जल्दी से खत्म कऽ कऽ आ घरो जेबै, दबाइयो आनऽ के छै। आ मिस्त्री जी, हाँ। ई लिअ मसाला पकड़ू। आ बस एके देगारी छै, आनि कऽ आ हम घर चलि जायब की। ठीक। हाँ, बस लऽ कऽ एलहुँ तुरन्ते। भाई के दाने की की करऽ पड़े है। घर वाला बीमार जे भऽ जाइ है तऽ औरत के जिंदगी केना कटे, कोई हमरा से पूछ। कते मुश्किल होइ है, हर लोग के ताना बाना, चारों तरफ से दुख तकलीफ, हर तरफ से समझ में नहीं आवे है की करू आ नहीं करू। पैसा लऽ कऽ जेबै तऽ ओहि पैसा लऽ कऽ दबाइ आनि देबै, हम दबाइ आनि देबै। भऽ गेलै खतम। जब तक पूरा काज कऽ कऽ नहि दै छियै तब तक पैसो नहि दै छथिन। हे भगवान। लिअ मसाला लिअ। कहलहुँ कि हाँ। हमरा जल्दी घर जायके छलै, अगर पैसा दऽ दितियै तऽ बहुत नीक रहतै, कियाकि हमरा अपन घरवला के दवाई लाबे के यऽ। जरूरी है की? हाँ। तो जाओ, लिया 500 लिया जाओ। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद अहाँके। भगवान, 500 रुपैआ। अब जाइ छियै लऽ कऽ अपन घरवला के दवाई लऽ कऽ आ तब घर जेबै। आइ अहाँके कृपा से साला साहेब हमरा जे पैरालिस मारने छल आइ ठीक भेल हन। आइ अगर अहाँ ने मदद करतियै तऽ बुझियौ हम इएह बेथे मरि जैतहुँ। आइ नहि तऽ हमरा खातिर अहाँके बहिन की की नहि केलक। भरि गाँवमे गेलै मदद मांगैके लेल, लेकिन कोइ नहि मदद करै लेल तैयार भेलै। पाहुन, हम केलहुँ मदद यौ, हम तऽ गाँवमे नहि रहै छलहुँ से तुरन्ते हम आबि जैतहुँ मदद करै लए। से तऽ सही बात। हमरो भाँज लगलै तब हम एलहुँ हन एकाएक। आइ अहेँके कृपा से भेलै ने सबटा। अरे काम बना करू ने यौ। की कहै छी? ए चुनालाल, अरे तोरी बहिनी, ओ तू कहिया ठीक भऽ गेली रे? आब तऽ 16 साल भऽ गेलै हन। मालिक, केना नहि ठीक हेबै? देखियौ देखियौ, आब कतौ हमर देह हाथ नहि घूमल घामल छै। से तऽ सहिए देख रहल छियौ। रौ, गेल रहियौ भेंट करै लए तऽ लोल टेढ़ कऽ कऽ बजैत रहए आ बेग धेने रहए, लेकिन अखन तऽ चंगा पूरा बुझा रहल छै। मालिक, ओ समय छलै, आब ओ समय नहि रहलै। अहाँ आर से हमर कनिया मदद मांगलक, अहाँ मदद नहि केलिए। आँय, अगर अहाँ नहि मदद केलिए तऽ आइ देखियौ हमर साला साहेब हमर सासू से आबिके हमरा तेहन डॉक्टर से इलाज करबेलखुन कि आइ देखियौ एकदम टाटन छियै हम। आँय, खाय ठीक भऽ गेलै ने? ठीक केना नहि हेबै? अरे कहै नहि है, जकरा कोइ नहि तकरा ऊपर वाला, ऊपर वाला। से तऽ सहिए कहै छी। अहाँ ने मदद केलिए, गाँव के लोक ने मदद केलक, आखिर कोइ ने कोइ भगवान के रूप में तऽ एलखुन। ओ ओ अहाँ काज पर से चलि एलियै? हाँ, अहाँ रोड पर? हाँ, देखियौ ने, देखियौ ने, हम ठीक भऽ गेलियै। अहाँ तऽ ठीक छियै। हाँ, देखियौ ने, अहाँके भैया आयल छलखुन, कहलकै भैया? पाहुन चलू नीक ने, रह, नीक रह। अहाँके नीक डॉक्टर से इलाज करा दै छी। तेहन डॉक्टर लग लऽ गेलखिन कि तेहन दवाइ नहि ओ डॉक्टर साहब देलखुन कि नाटन भऽ गेलियै हम एके चोट दवाइ में। My के my, सही बात कहै छी। अहाँके हाथ टेढ़ नहीं है ना? देखै छियै, देखै देखी, हम बढ़िया से चलि सकै छियै, चलि सकै छियै बढ़िया से। सब हाँ, बात आब तऽ दौड़ सकै छ तू। आ तऽ दौड़बै दौड़ नहि। सकै छ, हाँ। दौड़बै नहि। भगवान भगवती के तऽ तू ठीक भऽ गेला। कहने की छलियै हम, ऊपर वाला के घर में देर छै लेकिन अंधेर नहीं। एक न एक दिन हमरो घर वाला ठीक होते। हाँ, हिनका बड़ घमंड छल अपना पैसा पर। अरे लोग जब केकरो से मदद मांगे छै तऽ ओकरा मदद कर दे के चाहिए एहन एहन मुसीबत हाल में, लेकिन नहीं, ई तऽ मुसीबत के फायदा उठाबे ला चाहलखिन, हमर मजबूरी के फायदा उठाबे ला चाहलखिन। पता यऽ, जब हिनका से मदद मांगे छलियै तऽ ई हमर मजबूरी के फायदा उठाबे ला चाहे छल। हमरा कहै छलै कि एकरा छोड़ि कऽ हमरा से शादी कर लिअ। लेकिन आइ देखलियै, आइ अहाँ सही राह पर छलियै तऽ अहूँके भगवान पुकार सुनि लेलखुन। देखलियै, अहूँ हिम्मत नहि हारलियै, तऽ आइ भगवान पुकार सुनलखिन तऽ हमर अरे तबियत ठीक भऽ गेलै। जकर कोई नहीं रहे छै ना ओकर ऊपर वाला रहे छै। हैया आँखि फाड़ि के देख लियौ, हमर घर वाला पूरा स्वस्थ और मस्त छथिन, अब कोनो दिक्कत नहीं छै हिनका, कोनो दिक्कत नहीं। ताहि दुआरे अगर कोई भी गरीब चाहे कोई मजबूरी में रहे, लाचार रहे, तो ओकरा मदद करू, ना कि घमंड देखा। अरे पैसा रुपया सब दिन एनाहिते बरकरार बरकरार नहि रहतै, एक ने एक दिन घमंडो टूटतै। चल। रावण के सोना के लंका तऽ ढहि गेलै, आ एकर ई पैसा रुपया गाड़ी कतऽ से रहतै? अरे एकरा आर के चक्कर में की रहै छी, चलू। सही बात। और देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने से, अरे कते दुख में छलियै हम, हमर घर वाला कोन हालत छलै हन, लेकिन फिर भी एक औरत भऽ कऽ भी हम हार नहीं मानलियै, मुसीबत के सामना करैत गेलियै। दाइ देखियौ, आइ हम सब सफल भऽ गेलियै, हमर घर वाला ठीक भऽ गेलखिन। और एहन एहन दरिंदा जे गाँव समाज में रहत से लोग के मदद नहीं करब, बाकी ओकर मजबूरी के फायदा उठबै लए चाहना। ताहि दुआरे कहै छी, जेहन गलती ई केलखिन हँ ओहन गलती अपने सब नहीं करब। अगर कोई भी लचरल है, मजबूरी में है, तो ओकर मदद करू।